नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन धरि अपने सब प्रथम और द्वितीय चरण के अभ्यास कऽ चुकलहुँ आ आब तृतीय चरण में संयुक्ताक्षरक अभ्यास करब। संयुक्ताक्षर के जहाँ तक बात छै तऽ एकटा जनतब दी जे एखन तक अपने सब देवनागरी सँ कंपेयर करैत मिथिलाक्षर सीखैके प्रयास केलहुँ। आगो जे छै से देवनागरीके सङ्गे सङ्गे एकर कंपेयर करैत, लेकिन एतऽ संयुक्ताक्षरमे मिथिलाक्षरके जे संयुक्ताक्षर अछि से देवनागरीसँ बहुत भिन्न छै। किएक तऽ देवनागरीमे संयुक्ताक्षर लगेनाइ बहुत आसान छै, एकटा अक्षरके आधा ओहिमे दोसर अक्षरके आधा जुड़ि जाइ छै तऽ संयुक्ताक्षर बनि जाइ छै। मुदा मिथिलाक्षरमे जे छै से एहिमे बहुत ज्यादा क्लिष्टता छै। किछु किछु तऽ एहनो छै जे संयुक्ताक्षर भेलाके बाद दूटा वर्ण ओकर रूप जे छै से चेंज भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे एक एकटा अक्षरके हम अहाँके बारीकीसँ बतायब आओर अहाँसभ अगर एकरा पूर्ण मनोयोगसँ आत्मसात कऽ लेब तऽ अहाँके आगाँ कोनो तरहके दिक्कत नहि होयत। तऽ आउ आइ जे छै तृतीय चरणके अन्तर्गत कवर्ग, कवर्गमे क के संयुक्ताक्षर, मतलब क से बनल संयुक्ताक्षर, क के संगे अन्य वर्ण जहन अन्य अक्षर जहन जुड़तै तऽ केना हेतै। स्क्रीन पर देख रहल छियै जे लिखल छै जेना क, क के संयुक्ताक्षर, क न के संयुक्ताक्षर, क ल के, क त के, क य के, क ख के आ क म के, और इएह पर आधारित दहिना कात शब्द सब छै। तहिना एहिमे देखियौ क व के संयुक्ताक्षर छै, क र, क स आ क श आ क आ प, इएह पर आधारित किछु शब्द सब जे छै से सेहो लिखल छै। तऽ हमसब एहि पर चर्चा करब। एतऽ जतेक संयुक्ताक्षर अहाँके बतायल जायत, ई संयुक्ताक्षर सबके अगर अहाँ बढ़िआँसँ अभ्यास कऽ लेब तऽ अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि हैत। एतऽ कोशिश कयल गेल छै जे मैक्सिमम संयुक्ताक्षर अहाँ सबके बता देल जाय। आब पहिने आबै छी क आ क के संयुक्ताक्षर केना लिखल जेतै। तऽ देखियौ पहिने एना कऽ क बना लेलहुँ आ इएह नीचाँमे दोसर क एना कऽ जोड़ि देलियै तऽ ई भऽ गेलै क आ क के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित शब्द छै ना सक्कत, ओ अहाँ सब लिख लेब किएक तऽ वर्णमाला और मात्रा के जानकारी अहाँके देल जा चुकल है। आब ई देखियौ क आ न के संयुक्ताक्षर, एकरा अगर पुनः देख लियौ, ई एना कऽ क बनेलहुँ, डाँटि देलियै ऊपरमे आ ई एना कऽ न जोड़ि देलियै एहिमे नीचाँसँ, तऽ ई भऽ गेलै क आ न के संयुक्ताक्षर। आगाँ देखियौ क आ ल के, तऽ क बना लेलहुँ आ ल के लेल ई एना कऽ ई डिजाइन एना कऽ आकृति एगो जोड़ि देबै तऽ ई क आ ल के संयुक्ताक्षर के बोध करेतै। पुनः देख लियौ एक बेर, एना के लिखलहुँ आ ई एना के आकृति जोड़ि देलियै तऽ क आ ल के संयुक्ताक्षर। तहिना आगाँ देखियौ क आ त के संयुक्ताक्षर। आब देखियौ क आ त के संयुक्ताक्षर में बिल्कुल एकर रूप जे छै से चेंज भऽ गेल छै। तऽ क त के लेल ई एना के ई आकृति बनेलियै, दोसर बेर घुमा कऽ अनलहुँ आ एतहिए नीचाँमे ई बीचसँ ई आकृति एना कऽ जोड़ि देलियै आ ऊपरमे डेढ़, ऊपरमे जे डेढ़ देबै से सटतै नहि, ई ध्यान देबै। तऽ एहि तरीकासँ जे छै से क त के संयुक्ताक्षर भऽ गेल क क के, क न के, क ल के आ क त के। एहि पर आधारित किछु शब्द सब छै, सक्कत, सकनौती, शुक्ल, उपयुक्त। आशा करै छी जे ई सब अहाँ खुद लिख सकै छी, कारण अहाँ सबके वर्णमाला और मात्रा के अभ्यास करायल जा चुकल अछि और अहाँ सब बढ़िआँसँ अभ्यास एकर कऽ चुकल छी। कोनो एहन शब्द बुझायत जकर कि संयुक्ताक्षर अहाँके नहि बतायल गेल अछि तऽ ओ छोड़ि देल जेतै, से अहाँके हम बता देब। आब देखियौ क आ य के, तऽ क य के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। य के लेल एकटा आकृति विशेष लगै छै जहन संयुक्ताक्षर होइ छै, तऽ ई एना कऽ लऽ जाउ डाँड़िके आ ई एहि तरीकासँ एहिमे सटा दियौ, तऽ ई भऽ गेलै क य के संयुक्ताक्षर। एक बेर पुनः देखियौ, एना कऽ क बनेलहुँ आ ई आगाँ डेढ़ लऽ जाकऽ एना कऽ सटा देलियै, ई भऽ गेलै क य। एतऽ ध्यान देबै, एक बेर पुनः देख लै छियै, ई एना कऽ क बनेलहुँ आ ई एना कऽ देखियौ, मूल मे कनि मनि थोड़े बहुत अंतर भऽ सकै छै। हम जे लिख रहल छी मूल छविमे ई आकृति देखियौ, ई आकृति एना कऽ डेढ़ लेत, एना कऽ जे घुमेली एस जकाँ, तऽ ई य के संयुक्ताक्षर के बोध करेतै। ई ध्यान राखब, ई आकृति जनरली कोनो भी अक्षर में जहन संयुक्ताक्षर हेतै लिय के, तऽ य में वएह आकृति लगतै। तेना देखियौ क आ ख, तऽ क ख के लेल एना कऽ बनाउ, इएह में ख के डिजाइन बनबैत घुमबैत आ ई एना कऽ ऊपर में डाँढ़ दऽ दियौ। आब ख के बामा कात डाँढ़ नहि होइ छै, दहिना कात होइ छै, तऽ ऊपर में सेहो डाँढ़ नहि हेतै। ई ध्यान राखब। ओकर जस्ट नीचा बाद, ओकर जस्ट नीचा बाद जे छै से क म के संयुक्ताक्षर छै। तऽ क म देखियौ, क ख के एक बेर पुनः देख लियौ। ई एना कऽ करैत ऊपर लऽ गेलहुँ आ दहिना कात डाँढ़ देलियै, बीचवला स्पेस जे छै ताहिमे डाँढ़ नहि हेतै। आब आउ क आ म के, देखियौ क म मे की अंतर छै और क ख आ क म मे की अंतर छै। एहिना म के डिजाइन बनबैत एकरे ऊपर लऽ गेलहुँ आ पूरा डाँढ़ हेतै एहिमे, एहिमे गैपिंग नहि हेतै, ओहिमे गैपिंग हेतै किएक तऽ ख के ऊपर डाँढ़ नहि होइ छै। दोसर ई हल्का सा तिरछा होइत एना कऽ ख बनतै, मतलब ख के जे बाहर वाला साइड होइ छै तकरा, आ ऊपरमे डाँढ़ नहि हेतै। तहिना क आ म मे जे छै से एना कऽ सीधे घुमबैत म जकाँ बनबैत ऊपर लऽ जेबै, डाँढ़ देबै पूरा। ई भऽ गेलै क म आ क के संयुक्ताक्षर, क ख के संयुक्ताक्षरमे कनि बेसिक अंतर जे एकर मूलभूत अंतर भेलै से अहाँके बता देलै। क य बतायल गेलै, क य मे ई आकृति जुड़ल छै, ठीक छै। आब अबियौ क आ व। तऽ क व के लेल जे छै से दूटा रूप अपना सबके मिथिलाक्षरमे प्रयोग होइत छै। एकटा तऽ ई एना कऽ ई व वाला हिस्सा जे देवनागरीके होइ छै से, आ एकरे एना कऽ घुमबैत त्रिभुज जकाँ बनबैत, देखियौ एकरे एना कऽ त्रिभुज जकाँ बनबैत आ एना कऽ ई घुमा देलियै आ एकरे ऊपरमे डाँढ़ लऽ जाकऽ जे छै से ऊपरमे डाँढ़ दऽ देलियै। लेकिन ई कनि हम जे बनेलहुँ से कनि क्लिष्टता छै, ई ठीकसँ नहि बनत, ताहि दुआरे की करबै पहिने अपने सब क एना कऽ बना लिअ आ एहिमे जे छै से ऊपरका सिरासँ एना कऽ ई जोड़ि दियौ आ एकर ई भऽ गेलै आ नीचाँमे बिन्दी हेतै तऽ बिन्दी देखियौ नीचाँमे बिन्दी हेतै दुनूके, किएक तऽ ई बतेतै जे क आ व के संयुक्ताक्षरी छै। दोसर बेर जे हम बनेलहुँ हेँ से तरीकासँ अहाँ सब बनायब। आ एगो इहो तरीका छै जे क बना लेलहुँ आ नीचाँमे त्रिभुज जकाँ व बना कऽ आ नीचाँमे बिन्दी दऽ दियौ तऽ ई क व के संयुक्ताक्षरके बोध करेतै। ई एना कऽ त्रिभुज जकाँ बना कऽ नीचाँ बिन्दी। तऽ अपना सबके पहिल बेर रूप जे हम बतेलहुँ अहाँके ई एना कऽ ई डिजाइन, तकर जे छै से अहाँके अहाँ सबके अनुसरण करबाक अइ। पुनः देख लियौ, एना कऽ पहिने क बना लेलहुँ आ ई एना कऽ व जोड़ि देलियै आ नीचाँमे बिन्दी दऽ देलियै। ई रूपके अनुसरण अहाँ सब करब। आब आउ, ई तऽ भऽ गेल अहाँके क आ व के दूटा रूप छै, दुनू रूप अहाँके बता देल गेल कोन रूप अनुसरण करबाक छै। अब आबै छी क आ र। क र मे देखियौ, देख रहल हेबै स्क्रीन पर जेकर रूप चेंज भऽ गेलै। क आ र के जे संयुक्ताक्षर भेलै तऽ क र के जे संयुक्ताक्षर भेलै ताहिमे देखियौ ई एना के आकृति बनलै आ एहिमे ई र वाला डिजाइन छै, ई र लगतै तऽ ई आ एना कऽ ऊपरमे डेढ़, ई डेढ़ सटतै नहि, ई ध्यान देबै, पूरा डेढ़ हेतै आओर डेढ़ सटतै नहि। ई भऽ गेल अहाँके क आ र के। पुनः देख लियौ एक बेर, क र के पूरा पूरा रूप चेंज भऽ जाइ छै, एहिमे एकर रूप जे छै से चेंज भऽ जाइ छै। तऽ ई देख लियौ पर शब्द जेना क म के ऊपर म मे आ के मात्रा ऊपर बिंदी आ क क्रमांक। अहिना कऽ कऽ अहाँ सबके अभ्यासमे शब्द सेहो लिखैके अछि, ठीक छै। आब देख लियौ क आ दंत स के संयुक्ताक्षर। तऽ देखियौ क जेना म बनबै छलै क म, तहिना ई एना कऽ स जकाँ बनबैत इएहमे एना कऽ स जकाँ करू, एकरा उठा कऽ ऊपरमे डाँढ़ दऽ दियौ। तऽ क ख क म क स एहिमे ई रूप छलैए, ठीक छै। एक बेर एकरा पुनः देख लेबै, देखियौ पुनः देखियौ, एना कऽ एकरे घुमबैत एना कऽ ई स जकाँ बनबैत आ ई एना कऽ ऊपरमे दऽ देलियै। तऽ ई भऽ गेलै क आ दंत स के संयुक्ताक्षर। आब देखियौ क आ तालव्य स के संयुक्ताक्षर जे छै से केना हेतै। तऽ एना कऽ क बना लेलहुँ आ एकरे एना कऽ घुमबैत नीचाँमे अनैत एकरे ई एना कऽ स जेना लिखै छियै ई एना कऽ अनलहुँ आ नीचाँमे ई एक आध डाँढ़ दऽ देलियै। बीचमे गैपिंग हेतै डाँढ़के, पूरा डाँढ़ एक साथ नहि हेतै, ठीक छै। एहि पर आधारित एकटा शब्द देखियौ जेना छै प्राक्षिरा। तऽ प्राक्षिरामे प मे र के मात्रा अहाँके नहि बतायल गेल है, ताहि दुआरे तऽ हम बता दै छी सिर्फ ई शब्दके लेल, एकर अहाँ छोड़ि देबै ई शब्दके, चूँकि बतायल किताब जे बनायल गेल छै ताहिमे अधिकसँ अधिक शब्द एहिमे देल जाय, ताहि दुआरे जे छै से ई शब्द एतऽ राखल गेलै। लेकिन अहाँके प आ र के संयुक्ताक्षर नहि बतायल गेल छलै, एतऽ हम बता देलहुँ, प लिखलियै एहिमे ई आकृति जोड़ि देलियै। तऽ एहि तरीकासँ अहाँ ई प्रक्षिरा शब्द सेहो लिख सकै छी। क आओर स के संयुक्ताक्षर भऽ गेल, ई के मात्रा बुझले अइ अहाँके। आब देखियौ क आ प के, तऽ क के ई सिरा बना लेलहुँ आ प इएहमे जोड़ि कऽ, हँ एतऽ ध्यान दैके जरूरत छै जे ऊपरमे डेढ़ नहि हेतै। शिरोरेखाके जे छै से बहुत महत्वपूर्ण स्थान छै, एकर ध्यान राखब। आब देखियौ, आइ जे छै से अपने सब कवर्गके अंतर्गत क के संयुक्ताक्षरमे क क, क न, क ल, क त, क य, एहिपर देखियौ, एहिपर शब्दो सब देखलियै, उपयुक्त, चाणक्य, मक्खन, रुक्मिणी, ई सबटा शब्द एहिपर आधारित छै। एहिपर मे अगर अहाँ बारीकीसँ अभ्यास करबै आओर एक एकटा टेबल बना कऽ संयुक्ताक्षर करब जे कवर्गके संयुक्ताक्षर कोन कोन वर्ण सङ्गे हेतै, ई व्याकरणके अनुसार एकर संयुक्ताक्षरके नियम होइत छै आओर अहाँके वएह पर आधारित शब्द सब बतायल जा रहल है। संयुक्ताक्षर सब क व के बतेलहुँ, क र के रूप चेंज भऽ जाइ छै। क व के संयुक्ताक्षर बतेलहुँ जे ई रूपके अपना सबके अनुसरण करबाक अछि। एहिपर शब्द जे छै परिपक्व, तहिना क र पर क्रमांक, क स पर मे अक्ष, क आ तालव्य स मे प्राक्षिरा बता देलहुँ। प र के संयुक्ताक्षर सेहो अहाँके बता देलहुँ, चूँकि नहि बतायल गेलै, ओ जहन पवर्गमे एतै तहन कहब, ताहि दुआरे एतऽ हम सिर्फ प र के संयुक्ताक्षर बता देलहुँ हेँ। तहिना क आ प के संयुक्ताक्षर सेहो। तऽ एक एकटा सिलसिलेवार जे छै से अपने सब संयुक्ताक्षरके अभ्यास करब। तऽ आइ जेना कवर्गमे क के अभ्यास केलहुँ, काल्हि कवर्गमे ख के अभ्यास करब। मोन लगा कऽ अभ्यास करू, कनिक विशिष्टता छै तैँ कनि बेसी ध्यान दऽ कऽ अभ्यास करू। जय मिथिला।